हम विकास फूल एमबीएस के एगो छोट छिन सेनानी। अहीं सब जना हम जे छै से एमबीएस में जुड़ल रही और एमबीएस के जे छै से स्थापना केने रही। 2013 में एमबीएस के स्थापना भेलै। अहाँ सबके बता दी एमबीएस के पूरा नाम छै मिथिला विकास संगठन। मिथिला विकास संगठन बनाबऽ के तात्पर्य ई छल जे आइ देश आजादी के बाद से अखन तक मिथिला के विकास के सिर्फ राजनीति कयल गेल। ओकर नाम के जे छै से भजा भजा कऽ और जेब भरबाक जे छै से कोशिश कयल गेलै। कतौ ने कतौ लोक के जे छै से एहिसँ निजी स्वार्थ जे छै से देखाइत रहलनि। ओकरा हुनका जे छै से मिथिला के विकास से मतलब नहि रहलनि। तकर परिणाम छै जे हमसब आइ देश के 70 साल आजादी भेला बादो पलायन से मुक्त नहि कऽ पेलहुँ। चलू हम अहाँके धीरे धीरे एहि पर विशेष चर्चा कऽ रहल छी। आइ जे छै से एगो आग्रह करब अपने सब सेनानी से जे एहि वीडियो के सिर्फ अपने तक राखी, बाहर नहि करब। और दोसर बात जे एक बेर एकरा पूरा सुनब नीकसँ आ ओहिके बारेमे जे छै से अपन दिमागसँ ओकरा सोचबै ओहि शब्द पर। जँ हम गलत छी तऽ जरूरी नहि छै एहिसँ जुड़नाइ, कियाकि एहिसँ जुड़ू तखन एमवीएस सँ। एमवीएस कोनो संस्था नहि छै, कोनो रोजी रोजगार देबऽके प्लेटफार्म नहि छै, कोनो राजनीतिक पार्टी नहि छै, तेँ अहाँके एहिसँ कोनो व्यक्तिगत बेनिफिट नहि भेटत। एमवीएस जे छै से एगो विचारधारा छै जेकर हवा आइ काल्हि जे छै से शुरू भऽ चुकल छै, चलि रहल छै हवा। और एहिमे जे छै से हम ई नहि कहि सकै छी जे सब जे छै से निष्पक्षे लोक या सब निस्वार्थी लोक एहिसँ जुड़ि जेता, एकर कोनो गारंटी नहि छै। किछु लोक स्वार्थो के भावसँ जुड़ता, किछु लोक जे छै से निस्वार्थ भावसँ सेहो जुड़ता, किछु लोक बहुत सामाजिक परिवेश के कारण सेहो जुड़ता। तऽ हमरा सबके ओतेक देखऽ के नहि अछि। बात ई छै जे हमरा सबके ई सोचबाक अछि जे आखिर एमवीएस बनलै किया? अतेक मिथिला में संस्था रहबाक बादो एमवीएस के की जरूरत छै? आइ ई सोचबा पर जे छै ने से बहुत ज्यादा हमरा सबके ध्यान देबाक है। 70 साल आजादी भेला बाद कम से कम नहियो कुछ तऽ 70 टा संस्था हेतै जे मिथिला के नाम लऽ कऽ अपन जीवन यापन चला रहल हेतै। तऽ की एमवीएसओ के सएह बनायल जाय? जीवन यापन के एगो जरिया ना, एमवीएस जीवन यापन के जरिया नहीं बनते। बुझियो बात के, एमवीएस 6 करोड़ मैथिल के जीवन यापन के जरिया बनते, कोनो एगो सेनानी के जीवन यापन के जरिया नहीं बनते, वो चाहे विकास फूल होत या चाहे क्यों और होत। एमवीएस पलायन के रोकते, एमवीएस युवा के रोजगार दियाबऽ के लेल लड़ते, एमवीएस समाज के नव निर्माण के लेल जे छै से लड़ते, एमवीएस एगो अलग मिथिला के पहचान के लेल लड़ते, एमवीएस रोड नाला बनाबऽ के लेल लड़ते, नीक शिक्षा के लेल लड़ते, मैथिलीक उत्थान के लेल लड़ते, मिथिलाक किसान के लेल लड़ते, मैथिल जवान के लेल लड़ते, ना कि अपन स्वार्थ सिद्ध करऽ के लेल लड़ते। ध्यान राखब, सबसँ आग्रह हाथ जोड़ि कऽ एमवीएस जे 2013 में बनल रहे, काज शुरू भेल रहे ओहो टाइम में, मुदा कुछ कारणसँ ओकरा ओहि टाइम में रोकि देल गेल रहे। आब हम ई नहि कहब जे किया रोकल गेल रहे, एहि दुआरे नहि कहब जे बहुत तरह के एहि बीच में जे छै से हवा बहलै, बहुत तरह बात भेलै, जे कारण जे छै से एमवीएस के एगो जे छै से बात रहलैया जे जँ काम करतै नीक निष्पक्ष रूपसँ तऽ एमवीएस चलतै, अन्यथा एमवीएस के बंद कऽ देल जेतै। कियाकि ओहि 70 टा के जे संस्था छै ओहि के सूची में एमवीएस के नहि डालल जाय। एमवीएस काल्हिो निष्पक्ष रहलै, आइयो निष्पक्ष छै, और आबऽ वाला समय में उम्मीद रहत जरूर हमरा सबके जे सेहो निष्पक्षे टा रहतै। हमसब अखन खास कऽ मैथिली के ऊपर काज कऽ रहल छी। अहाँके बुझल हैत जे कोनो भी क्षेत्र के विकास के लेल ओहि क्षेत्र के भाषा सबसँ पहिले जरूरी होइ छै, अन्यथा यौ जी बिहार छै, हमहूँ बिहारी छी, फेर मैथिल कथी के लेल, फेर मिथिला के विकास के कोन ड्रामा। सोचियौ, जाबे तक कोनो भी क्षेत्र के तखने पहचान होइ छै जखन ओकर भाषा होइ छै, ओकर संस्कार होइ छै, ओकर सभ्यता होइ छै, अन्यथा ओकर कोनो पहचान नहि छै। बेतुकी बात छै जे हम विकास के बात करै छी, केहन विकास के बात करै छी, बिना मैथिली के केहन विकास हेतै यौ, कोन मिथिला के विकास हेतै यौ। तऽ आब बात ई होइ छै जे आखिर मैथिली के केना आगाँ लायल जाय। निश्चित छै हम किया मैथिली बाजब, सत्य छै, एकदम सत्य बात छै। हम इंग्लिश किया नहि बाजब, हम हिंदी किया नहि बाजब, हम अदर लैंग्वेज किया नहि बाजब, हम भोजपुरी किया नहि बाजब, हम बंगला किया नहि बाजब जे मैथिली बाजब। कियाकि भोजपुरी बाजै छी तऽ हमरा रोजगार भेटैया, बंगला बजै छी तऽ रोजगार भेटैया, उड़िया बजै छी तऽ रोजगार भेटैया, हिंदी बजै छी तऽ रोजगार भेटैया, अंग्रेजी बजै छी तखनो रोजगार भेटैया। आब सोचियौ कि आखिर ओ सब बजलासँ जहन रोजगार छै, मैथिलीमे तऽ रोजगार नहि छै, तऽ मैथिली बजलासँ हमरा की जरूरी है। कियाकि अखन जे युग चलि रहल छै ओ अर्थ युग छै, और जैसा अर्थ नहि छै ओ रिलेशन नहि छै। तऽ मैथिली हमर के ना हमर भाय ना बहिन है ना बाप है ना my, कुछ नहीं, कहबाक तात्पर्य कुछ नहीं छै। आइ के जमाना में रक्षाबंधन में भाय ने बहिन लग पहुंच पाबि रहल छै। My के जे लास्ट स्टेज रहै छनि हमरा सबके मिथिला में, तऽ बेटा रहै छै परदेश में, ओ बेटो नहि पहुंच पाबि रहल छै। ओ ललसा my लगेने रहि जाइ छै जे हम अपन लास्ट टाइम में अपन बेटा के देखी, बेटी के देखी, लेकिन ओ बेटा बेटी कखन पहुंचे छै, जखन हुनकर प्राण निकलि जाइ छनि। ओहि स्थिति में भाषा के के देखलकै या, संस्कार के के देखलकै या, सभ्यता के के देखलकै या, की जरूरत छै। अर्थ युग छै ने यौ, आ अर्थ युग में जाबे तक अर्थ नहि छै ओकर जे छै से कोनो वैल्यू नहि छै। अब बात रहलै जे मैथिली के अर्थ किया नहि, मैथिली से अर्थ किया नहि, मैथिली से अर्थ कहिया केना। एमवीएस एहि पर विचार कऽ रहल है, ओहि पर काज कऽ रहल है। जँ मैथिली के सशक्त बनबऽ के छै तऽ एमवीएस के अर्थ से जोड़ै टा पड़तै। जँ मैथिली के सशक्त करबाक छै, जँ मिथिला के सशक्त करबाक छै तऽ एमवीएस जे काज कऽ रहल छै मैथिली के लऽ कऽ, अर्थ से जोड़बाक लेल ओहिसँ जुड़ै टा पड़तै, तखने टा मिथिला जे छै से विकास के पथ पर चलते, अन्यथा सिर्फ ड्रामाबाजी टा हेतै, अपन स्वार्थ के राजनीति टा हेतै। क्षमा चाहब जब कोनो गलत बात हम बजने हुए, जब गलत नहीं बजने हुए तो पूरा वीडियो जरूर देखब। 40 से 70% रोजगार छै निजी क्षेत्र में भाषा पर, सभ्यता पर, असंस्कृति पर। 40 से 70% यो हमर सबके ई 40 से 70% जे रोजगार छै से कतऽ गेलै, किया नहीं लेलिए, ओकर के सरकार या हम या अहाँ? हरदम सरकार के दोष देनाइ उचित नहीं छै, कुछ अपनो जिम्मेवारी बनै छै। आइ तक मैथिली के, मिथिला के सामान्य रूप से लागू नहीं कयल गेलै, सामान्य लोक के ई एहसास नहीं दियाल गेलै जे तू मैथिल छै, अहूँ मैथिल छी, अहूँके भाषा मैथिली अइ, तऽ ई सामान्य केना हेतै? जखन सामान्य लोक के ई एहसास नहीं हेतै जे हमर भाषा मैथिली अइ और हमहूँ मैथिल छी, ताबे तक ई सामान्य नहीं भऽ सकैया। और जाबे तक ई सामान्य नहीं हेतै ताबे तक ओकर विकास कियो नहीं करा सकैया। एहि चीज के नोट कऽ लिअ सब आदमी। हमर सबके एक गो लक्ष्य अछि, मिथिला में मैथिल युवा के रोजगार, मिथिला सँ पलायन रोकल जाय, मिथिलाक पहचान बचायल जाय, मिथिलाक भाषा बचायल जाय, मैथिल के एहसास करायल जाय जे हम मैथिल छी। नेक्स्ट और हम अहाँ से बात करब जल्दी, हमर दोसर वीडियो आबि रहल है ओहिके मार्फत। ताबत काल के लिए जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिल।